ग्लोकोमा जे छै मोतियाबिंद कैटरेक्ट के बाद जे छै ने से second most common blinding disease छै अपना सबके माने विश्व में, स्पेशली डेवलपिंग कंट्री में। तऽ ग्लोकोमा काला मोतिया जनरली जे आँखि के प्रेशर बढ़ैत बढ़ैत ओकर जे छै आँखि के पर्दा यानी अहाँके रेटिना के सुखाबै छै। ओ जे आँखि के पर्दा अगर एक बेर जगह सुखा गेल, खराब भऽ गेल, तऽ ओ फेर मने ओहिमे ओहिमे ताकत रहै छै देखे के, और ई जे छै एहि के कारण जे छै से अहाँके ब्लाइंडनेस होइ छै। तऽ ग्लोकोमा जे छै जेनरली टिपिकली जेना कहल जाइ छै जे आँखि के प्रेशर बढ़लासँ, पहिले इएह कहल जाइ खाली प्रेशर, लेकिन आब प्रेशर के अलावा जे छै इंट्राओकुलर प्रेशर हमसब आँखि के प्रेशर कहलहुँ, ओकरा अलावा जे छै नॉर्मलो आँखि के प्रेशर में जे भऽ सकै छै। तऽ ओहिमे जे छै रेटिनल नर्व, ऑप्टिक नर्व पर कोनो कारण से अगर प्रेशर पड़ल, ब्लड सप्लाई में कोनो प्रॉब्लम भेलै, तऽ ओहू से होइ छै। तऽ ई इरिवर्सिबल चेंज छै। जतेक एक बेर अहाँके खराब भऽ गेल अगर आँखि के पर्दा, ओतेक अहाँ कम देखैत जेबै। तऽ ग्लोकोमा जे भेलै, जेना अपना के शरीर में ब्लड प्रेशर होइ छै, तेनाहिए आँखि के प्रेशर के इंट्राओकुलर प्रेशर पर जखन ई प्रेशर एकटा लेवल से ऊपर अगर भेल तऽ मने एकरा ग्लोकोमा के उपाधि देल जाइ छै। ग्लोकोमा जे छै से जनरली माने फॉर जनरल स्पीकिंग दू तरह के भेलै, एकटा ओपन एंगल ग्लोकोमा, एकटा एंगल क्लोजर ग्लोकोमा। ई दूटा कॉमन भेलै। एकर अलावा जे छै से और मारिते तरह के होइ छै, जते कि मतलब ई सब कोनो ने कोनो एकटा दूटा वेराइटी में पड़ि जाइ छै। से बचपन से जे छै से जेना कैटरेक्ट में होइ छै, तेना ओहू में जे छै कॉन्जेनिटल ग्लोकोमा होइ छै, जे बचपने से शुरू भऽ जाइ छै, जन्मे से शुरू भऽ जाइ छै, तऽ ओ सब कनि कम चांसेस रहै छै। लेकिन जनरली जे छै से open angle glaucoma, close angle glaucoma, ई जे छै से अहाँके खूब कॉमन छै। और ई मोस्टली जे होइ छै से अहाँके जनरली 40 से 60 के बीच में उम्र में ही होइ छै। अहाँ पुरुष कहियौ, महिला कहियौ, दुनू गोटा के जे छै से ऑलमोस्ट बराबरे ई जे छै से ग्लोकोमा होइ छै। ग्लोकोमा इटसेल्फ जे छै ने, एकरा कहल जाइ छै ब्लाइंडिंग डिजीज। अगर आँखि के प्रेशर अगर हमेशा बढ़ल रहतै तऽ ओहिसँ जे छै ने से ऑप्टिक नर्व पर, रेटिना पर दबाव पड़ै छै। ई दबाव पड़ैत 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 ओकर जे नर्व जे छै ने से ओ सुखाइत जाइ छै, सुखाइत जाइ छै, आ एकटा स्टेज आबै छै जखन कि पूरा जे छै से नर्व सुखा गेल। तैं जे छै से एहिसँ लोकके डरेबाक चाही। एहिठाम जे छै से ई मने ई मेन होइ छै कि अगर ई डराइ वाला बीमारी छै तऽ लोक मने बुझतै केना, कतऽसँ जे छै से मने केना बुझतै हमरा ग्लोकोमा भऽ रहल अछि। तऽ देखियौ, ई बाहरसँ जे छै से कोनो मतलब केओ ई नहि कहि सकै छै कि हमर मने हम मोटायल छी या दुबरायल छी या आँखि फूलल या छोट या ओहिसँ हमर ग्लूकोमा। ई अहाँके डॉक्टर लग जेबै, एकटा टाइमली चेकअप होइ छै। हर विजिट में जे छै से अहाँ जखन जाइ छै, अहाँके प्रेशर चेक होइ छै, रेटिना के चेक होइ छै, तऽ ओहिसँ डिटेक्ट होइ छै जे अहाँके ग्लोकोमा छै। एक बेर जे छै से अगर अहाँके नर्व अगर प्रेशर से सुखा गेल, अगर मानि लिअ 50% नर्व सुखा गेल, रेटिना खराब भऽ गेल, तऽ अहाँ 50% ब्लाइंड भऽ गेलहुँ। आब जे ओ 50% ब्लाइंड छै, ओकरे बचाबे के जे छै से कोशिश करबाक चाही। एहिमे जे छै ओपन एंगल ग्लोकोमा मे जेनी बेसिकली कोनो एहन सिम्टम लऽ कऽ नहि आबै छै। जखन लोक आबै छै डॉक्टर लग, अगर पहुँचल जेकि हमरा कम देखाइ दैया, तखन बुझियौ जे कि ओकर मोर देन 50% आँखि जे छै से कमजोर भऽ चुकल रहै छै। लेकिन एहिमे जखन जे छै से जेना जकर बहुते ओपन एंगल ग्लोकोमा या close angle, angle closure glaucoma जल्दी लोक आबि जाइ छै। ओहिमे भेल जे आँखि जे छै से भारी लागैत रहै छै, आँखि जे छै से अहाँके मतलब पढ़ाइ जेना कऽ रहल छी, जल्दी नींद आबऽ लागै छै, ओहिमे जे छै आँखि लाल होइत रहै छै। अगर एंगल क्लोजर ग्लोकोमा भेल तऽ बीच रातिमे लोकके नींद टूटि जाइ छै, आँखिसँ पानि खसैत रहल, धुंधलापन देखाइ दै छै, आ फेर जखने दिन भेल तऽ ओकरा सुधार होइ छै। तकर अलावा जे छै से अगर मानि लिअ अगर डायबिटीज, अहाँके डायबिटीज अछि, तऽ अहाँके जखने कम देखै छियै तऽ लोक इहो बुझै छै हमरा शुगर द्वारा आँखि खराब। जखन चेकअप कयल जाइ छै तऽ पता चलै छै अहाँके ग्लोकोमा छै। तऽ जखने अहाँ कम देखऽ लागै छियै, कखनो धुंधला देखलहुँ, कखनो अहाँके ठीक देखाइ दैया, आँखि अगर लाल भऽ जाइया, गड़ैत रहैया, पानि खसैया, बार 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 रगड़ैत रहै छै आँखिके, तऽ मने ई एकटा इंडिकेशन छै कि भाइ डॉक्टर लग जाउ, आँखि देखाउ। ओहिमे अहाँके अगर ग्लूकोमा है तऽ डिटेक्ट भऽ जायत। अर्ली डिटेक्शन is better. सबसँ पहिले एकर जे छै से अहाँके मने अवेयरनेस जे छै ने सबसँ बड़का इलाज छै। अगर अहाँ अवेयर छियै जे कि हँ, हमरा ग्लूकोमा एकटा चीज होइ छै, एहिमे अगर अहाँके फैमिली, एकटा फैमिली हिस्ट्री सेहो रहै छै। अगर माता पिता के, दादा दादी, नाना नानी, ककरो अहाँके फैमिली मे अछि, तऽ एकटा अहाँके जे छै डॉक्टर लग जखन जाइ छियै चेकअप करबै के लेल, तऽ अहाँके जे छै से ई बताबऽ पड़त जे, तऽ ओ एकटा हाई चांसेस रहै छै डिटेक्ट होइके। से भऽ गेलै। तकर बाद जे छै से अवेयरनेस, जेना अहाँके पहिले कहि देलहुँ, जखने डॉक्टर लग जेबै, अगर अहाँके आँखि के प्रेशर अहाँके हाई रहैया, तऽ दू तीन टा डॉक्टर साहब अहाँके चेक करै छथिन। आँखि के प्रेशर भेलै, अहाँके फील्ड टेस्ट भेलै, फील्ड, तकर बाद अहाँके आइ काल्हि नया प्री पेरीमेट्रिक ओसीटी होइ छै, प्री पेरीमेट्रिक डिटेक्शन के लेल, तऽ ओ अहाँके जे छै ओसीटी डिटेक्शन। तऽ ई चीज भेलै। तऽ ई दू तीन टा अहाँ चीज अहाँ जे छै से केला पर पता चलि जाइ छै जे अहाँके ग्लूकोमा अछि कि नहि। लेकिन इहो छै कि एक बेर अगर ककरो आँखि के प्रेशर बढ़ल छै, तऽ ई नहि छै जे कि हमरा ग्लूकोमा भऽ गेल, आब ओ जे छै टेंशन मे आबि कऽ अहाँके मने खाना पीना छोड़ि देतै, आब की हैत। किछु नहि। अगर अर्ली डिटेक्शन छै, एहि समय कोनो विशेष चेंज नहि छै, अर्ली डिफेक्ट छै, तऽ अहाँके आई ड्रॉप्स, कम आँखि के प्रेशर कम करे वाला बहुत तरह के जे छै से आई ड्रॉप्स होइ छै। ई ड्रॉप अहाँ लगैयौ, बस कंट्रोल रखियौ। जनरली हमसब एकटा रफ कहै छियै, आँखि के प्रेशर 21 से नीचा रहबाक चाही। 21 से नीचा अगर रहत, तऽ ई अहाँके कंट्रोल मे रहत। तखन अहाँ 50 साल बाद तक जे छै बढ़िया देखबै। आओर टाइम टू टाइम जे छै से अहाँके हर साल, 1.5 साल पर जे छै से अहाँके आँखि के पेरीमेट्री टेस्ट होइ छै, तऽ ओ प्रोग्रेशन के बताबै छै कि आँखि हमर खराब भऽ रहल यऽ कि स्टेबल होइया। तऽ एहिमे इएह छै, जतेक अहाँके आँखि बचल यऽ, ओकरा बचा के राखे के लेल आई ड्रॉप भरि जिंदगी दैत रहबै। अगर हमसब जे छै से एको ड्रॉप नहि होइ छै तऽ दूगो, दूगो नहि भेल, तीन गो ड्रॉप दै छै, जाहिसँ प्रेशर, एकर बादो अगर आँखि के प्रेशर कम नहि भेलै, तऽ तखन जे छै से ऑपरेशन के जरूरत पड़ै छै। आब जखने ऑपरेशन मे जाइ छै, तऽ ऑपरेशन मे पहिले मानसिकता आदमी के रहै छै जे हमर ऑपरेशन करेलहुँ तऽ पहिले जकाँ हम बढ़िया देखब। लेकिन ई देखै के लेल ऑपरेशन नहि छै। ई खाली आँखि के प्रेशर कंट्रोल करे के लेल ई ऑपरेशन कयल जाइ छै। प्रिवेंशन मे एहिमे की छै, जेना कैटरेक्ट मे होइ छै, ओहिसँ बेसी एहिमे अवेयरनेस के जरूरत छै। जेना कैटरेक्ट जे छै से अहाँके लेटो से ऑपरेशन कराउ, चलतै, लेकिन एहिमे जे छै अहाँके इलाज शुरू करऽ पड़त। अवेयरनेस जे छै, जेना हम कहै छियै, सबसँ पहिले अवेयरनेस बहुत जरूरी छै आदमी के। जखने अहाँके अगर फैमिली हिस्ट्री अछि, तखन तऽ अहाँ 30 साल के उम्र के बाद से चालू कऽ दियौ, मने साले साले या 2 साल पर, अगर प्रेशर नहि अछि तऽ 3 साल पर, हर 2 से 3 साल पर अहाँके डॉक्टर लग जइयौ, विजिट करियौ, आँखि के प्रेशर चेक हैत। एक बेर जखने अहाँके जे छै, मने 40 साल के उम्र के बाद तऽ हर आदमी के जे छै से रूटीन, जेना हेल्थ चेकअप होइ छै ईयरली, टू ईयरली, तेना आँखि के चेकअप जे छै से मैंडेटरी भऽ जाइ छै। तऽ जखने अहाँ चेक करै छै, एक बेर डिटेक्ट भऽ गेल अहाँके जे अहाँके आँखि प्रेशर बढ़ल रहैया, ओकरा संगे पेरीमेट्री टेस्ट या ओसीटी टेस्ट हमसब एवरी ईयर, या अगर प्रोग्रेस नहि करै छै तऽ एवरी टू ईयरली जे छै, 2 साल पर जे छै से एकर अहाँके फॉलोअप कऽ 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 राखऽ पड़तै। लेकिन लाइफ लॉन्ग जे छै से अहाँके ई दवाइ चलबऽ पड़तै। ई जे छै से अवेयरनेस एंड मने follow regular follow up of treatment, इएह एकर मेन अथी छै।